नया बारीक केतन बाबू एंट्री कऽ गेला है। से आपस में गप सरक्का चलि रहल छै। सुप्रभात, जय माँ भद्रकाली, जय श्री राम। स्वागत अछि अहाँ सबके फेरसँ नवका ब्लॉगमे। की हाल चाल अछि? आशा करै छी सुन्दर हैब, स्वस्थ हैब, खुश हैब, मस्त हैब। हमहूँ स्वस्थ छी, खुश छी, मस्त छी। नहा धो कऽ पूजा पाठ भऽ गेलैए, आइ व्रतके प्राप्त छै, तऽ आब लागि जाइ छी अपन काजमे। मौसम जे अइ सेहो बहुत सुन्दर अइ, देखियौ चकाचक रौद कऽ रहल अइ आ हवा सेहो बहि रहल अइ। पुनः जे छै से आइ फेर तीनू ठामसँ नोत आबि गेलैए भोरे, तऽ आइ जेबै भोजन करै लए। बनल रहू ब्लॉगमे, देखायब फेरसँ जे कते लोक भोज खाइ लए आबै छै आ भोजमे की सब व्यञ्जन छै। आगू आगू देखैत रहियौ की सब होइ छै। बाजि गेलैए 8:30, तऽ भोजके टाइम भऽ गेलैए, तऽ चलल जाय आब। बनल रहू ब्लॉगमे। पहुँच गेलहुँ भगवती स्थान। पहुँच गेलहुँ भोजमे। अखन ब्राह्मण सब एला है ने, इंतजार छै। अब तक चलू देखबै छी आइ ब्राह्मण सबके लेल की सब व्यंजन बनल छल। सत्येंद्र भाई की सब तैयारी केने छथिन, देखियौ की झलक। मिक्स भेज है, दाल मखनी, देखियौ नया ई व्यंजन है, मिथिला के प्रसिद्ध है रामरुइच। देखियौ देखा रहल छथि बौआ, बहुत गर्मी में व्यस्त छथि। ई तऽ बुझले प्रसिद्ध डालना भोज के तिल के अचार जे मिथिला के बुझते छै, द्वादशा के दिन जे प्रसिद्ध छै, अनिवार्य होइ छै। ई फ्रूट्स है, ड्राई फ्रूट्स वाला के मना टमाटर चटनी है बुझियौ, शाही पनीर। चलो जीरा राइस बनल है, चलो जीरे राइस छी स्टॉक में। गर्मा गर्म कचौड़ी छानि रहल छथि भनसिया सब, देखै छियै। एहिसँ अन्दाज लगैत है सेटअपसँ जे कते पैघ भोज छै। देखियौ राजधानीके स्पीडमे छथि सोहन जी, सोहन जीके टीम चलि रहल छथि, सबटा सोहने जीके टीम छियनि। भोजनके बाद किछु मिठाइ हेबाक चाही, तऽ चलू ओहो देखबै छी। देखियौ तैयार भऽ रहल छै ई सब, एखन ताजा ताजा कारीगर सब लागल छथि। हैया खोयासँ बनि रहल है गुलाब जामुन, तैयार भऽ कऽ राखल है। तऽ देखियौ नन्ना मुन्ना, अरे की भऽ गेल? ब्राह्मण सब सेहो धीरे धीरे आबि रहल छथि। देखै छियै आबि कऽ बैसल छथि। एम्हरो जुटानी भऽ रहल छै, धीरे धीरे आबि रहल छै। टाइम नहि भेलै एखन। हमर सबके गामके एकटा नियम छै, भद्रकाली मन्दिरमे घंटी लगै छनि आरतीके, बस 10 मिनटके अन्दर सब ब्राह्मण पहुँच जेतनि एके बेर। इएह बैसारी हेतै एक संग। धीरे धीरे आबि रहल छथि सब गोटे। अर्णव आबि गेल, एकरा पूरी सब्जी बड़ा नीक लगै छै। आ रक्षिता सेहो, कुणाल जी ओकरा प्रेम दऽ रहल छथिन अपन। इहो सब तैयारी कऽ रहल है अपन, पहिलेसँ आबि कऽ बैसल है। देखियौ एकरा तैयारीमे जुटि गेला ई सब, अपन दरी लऽ जा रहल छथि आसनी बैसबै लए। कतेक गर्मी छै जे परमानंद जी देखियौ कतेक सुन्दर ड्रेस दऽ कऽ एलखिन हेँ। सत्येंद्र भाई तत्पर छथि। देखियौ मिथिलाके एकटा परम्परा छै जे ब्राह्मण सब जखन अबै छथिन ने, तऽ पहिले ओ बैसारी देल जाइ छनि हुनका आदर सम्मानके संग। धीरे धीरे आबि रहल छथिन आ एतै बैसैके व्यवस्था छै तत्काल, सब तत्काल बैसल छथि ब्राह्मण सब, जिनका जतऽ जतऽ जगह भेटै छनि। आब टाइम भेल जा रहल छै धीरे धीरे। परमानंद जी के देखियौ पेंट के पते नहि छनि, कुर्ता पहिर के एलथि गर्मी दुआरे। गर्मी तते छै ने, देख लियौ। मिथिलाके प्रथा जे छै ब्राह्मणके बड़ा आदर सत्कारके सङ्ग भोजन कयल जाइ छनि। तऽ देखियौ सुन्दरसँ आसनी लागल अइ। अखन बिझो नहि भेलैए। बच्चा सब धीरे धीरे आबि कऽ अपन जगह लऽ रहल है। एखन बिझो नहि करायल गेलनि हिनका सबके। आबि कऽ बैसल छथि ब्राह्मण सब, सब आबि जेतै तकर बाद बिझो करायल जेतनि। बाहरी गेस्ट सब छथिन। सत्येंद्र भाई खुद जे छै तत्पर भऽ कऽ हुनका सबके भोजन करा कऽ विदा करथिन। बिझो भऽ गेलै। आब आबि रहल छथि ब्राह्मण सब, धीरे धीरे बैसारी भऽ रहल छै। देख लियौ, थोड़ेक देर तऽ तते अफरा तफरी रहत जे लागत जे की भऽ रहल छै, आ जखन भोजन परसा जेतै तऽ सब बुझि जायत एकदम। एकरा देखै छियै गोपालके, ई काज कम आ हल्ला बेसी करत। देख लियौ, इएह सब छियै मिथिलाके सुन्दरता। देखै छियै एक दिस सब बौआ सब बैसल है। देखियौ सब आबि रहल है धीरे धीरे। अफरा तफरी मचल है एखन। पप्पू भाई ब्राह्मणके बैसेबैमे तत्पर छथि। धीरे धीरे सब ब्राह्मण सब जगह लऽ लेलथि है। देख रहल छी ने, ओहो छत पर देख लियौ सब जगह लऽ लेलक है। देखियौ बौआ जे गाड़ी चला रहल है, देख रहल छी। बारिक सब एकदम तत्पर भऽ गेलै। देख लियौ, बाल्टीमे लोड कऽ रहल छथि एक तरफसँ। बारिक सब इम्हर तैयार है। देख लियौ, अखन थोड़ेक देर कतेक अफरा तफरी रहै छै से देखियौ, कते अफरा तफरी देख रहल छियै। हलचल, ई हलचल आधा घंटाके बाद बंद हो जायत। देखियौ पात गिलास पानि देनाइ शुरू भऽ गेलैए। देखियौ धराधर पात गिलास देल जा रहल छै। कतऽ तक बैसारी छै देखै छियै। कुणाल जी आबि गेला है। सारा सामान आब धराधर परसा रहल छै। बारिक सबके कमी नहि छै। 10 मिनटमे पूरा परसा जेतै सामान सब। देख लियौ, इम्हरो दऽ रहल छनि सबके। सब मास्टर साहेब सब आबि गेल छथि। सब छत पर बारी बारीसँ। देखियौ कते फुर्तीमे दऽ रहल छथिन बारिक सब। गर्मी बड्ड छै ने, ताहि दुआरे जे छै सब परेशान अइ जे भऽ रहल छै कखन भोजन कऽ कऽ भागी। मेट्रोमे किछु ब्राह्मण सब बैसल छथि, देख रहल छी। पूरी लऽ लऽ कऽ आबि गेलै तऽ बारिक सब। देख लियौ, 5 मिनट नहि लगतै, परसा जेतै भोजन सबके। नीचाँमे भोजन शुरू भऽ गेलैए। मिथिलाके परम्परा होइ छै जे सब ब्राह्मण एक संग नैवेद्य दै छथिन, एके संगे भोजन करता, एके संगे फेर उठता। नैवेद्य दऽ रहल छथिन। सब धीरे धीरे नैवेद्य दऽ रहल छथि। देख लियौ, देखियौ सब नैवेद्य दऽ रहल छथिन ब्राह्मण सब। ई सब मिथिलाके संस्कार छियै। हाई स्कूलके मास्टर साहेब सब छथि। गाँवो सब छथि एम्हर। की मास्टर साहेब सब छै बढ़िया? देखियौ सब एकदम डालना डालना ऊपर में चल जाना तू। जकरा जतऽ जगह भेटलै जगह लऽ लेलक। बहुत पैघ भोज छै, भरि गामके भोज छै ने, देख रहल छियै। देखियौ एतुका माहौल कतेक शान्त माहौल देख रहल छियै। मिथिलाके एकटा परम्परा छै जे कर्ता सब ब्राह्मण सब पूछै छथिन पाते पाते जाकऽ। सत्येंद्र भाई छियथि, सब मित्रके संगे खाइके आनन्दे किछु आओर छै। देखै छियै इएह सब मिथिलाके सुन्दरता छियै। सब अपन अपन ग्रुप संगे बैसल है। देख लियौ केना परसल जाइ छै। देखियौ मिथिलामे देख लियौ, देखै छियै नन्ना बन्ना बालक सब। नया बारीक केतन बाबू एंट्री कऽ गेला है। दाल मखनी लऽ कऽ एलथि। देखियौ कते सुन्दर चीज। पूरी के बाद पुलाव दालि चलि रहल है। सब सिस्टम बनल छै बारी बारीसँ। देखियौ कते गर्मी चरम पर है। आब मिठाई शुरू भऽ गेल है। सुबोध भैया आइ लेट एला है। देखियौ मिठाई लऽ कऽ। देखै छियै आब भोजन भऽ गेलैए तऽ सब जे छै से आपसमे गप सरक्का चलि रहल छै। देखियौ रसगुल्ला लऽ कऽ आबि गेला सुबोध भैया। कतेक फास्टमे आबि रहल छै। देखियौ मिथिलाके बारीक छै अथी बिप्पू बड़ एक्टिव रहै छथि। भोज भेल समाप्त, ब्राह्मण सब उठि गेला। देख लियौ एक संग उठि गेलै सब। मिथिलाके परम्परा छै जे जाइत काल ब्राह्मणके पान सुपारी देल जाइ छै। पान सुपारी लऽ कऽ बैसल छथि विद्यार्थी। सुपारी लऽ लिअ। सिनेमाके शो जेना टूटै छै देखै छियै तहिना जा रहल छै सब। आब हमहूँ भोजन करबै कनि देरमे, बनल रहू ब्लॉगमे। हमसब दोसर पंगतमे बैस गेलहुँ हेँ आ ओहू पंगतमे देखियौ कतेक ब्राह्मण छथि। जतऽ तक देखै छथि ब्राह्मणे छथि बैसल। सब नैवेद्य देनाइ शुरू कऽ देलखिन हेँ। मिथिलाके जे संस्कार छै ब्राह्मणके देख रहल छियै। देखियौ चलू भोजन कयल जाय। आब थारी सजि गेल है, इंतजार नहि आब छै। इंतजार करू अहाँ सब ब्लॉगके। पुलाव दालिमे राजमा कतेक सुन्दर छै देखियौ। गुलाब जामुन आबि गेल है। ब्राह्मणके पातसँ पता चलैत हैत जे कते स्वादिष्ट भोज बनलैए। देख रहल छियै। एहि सब भोजके अंत भेलै। मिथिलाके पान देखियौ नामी होइ छै। बहुते समांगो छै ने। चलल जाय घर आब। पहुँच गेलहुँ घर। भोज बहुत स्वादिष्ट छलै। ब्लॉगके दै छै एते विराम। अहूँ सब करू आराम। आशा करै छी जे ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल हुए तऽ लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब कऽ देबै। भेटै छी नवका ब्लॉगके संग, तब तकके लेल दिअ आज्ञा। देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद। अपन ख्याल राखब। शुभरात्रि। जय माँ काली, जय श्री राम। Monday, Tuesday, Wednesday, Thursday.